हम अहाँ हँसी मजाकमे कतेको बेर एक दोसरसँ प्रश्न केने हेबै जे मुर्गा पहिने एलै कि मुर्गीके अंडा। मुदा ओहूसँ रोचक प्रश्न की छै जे मुर्गाके मांस जे छै या मुर्गीके अंडा जे छै से केना कऽ नीक व्यञ्जनके रूपमे हमरा अहाँके सामनेमे विकसित भेलै, सङ्ग सङ्गे मुर्गा आओर मानव बीचके सङ्गत कोना कऽ शुरुआत भेलै सेहो एकटा रोचक प्रश्न छै। कतेको वैज्ञानिक सबके अध्ययनके अनुसार मुर्गा आ मानव बीचके सम्बन्ध 10,000 वर्ष पहिनेसँ शुरुआत भेल मानल जाइ छै। मुदा कतेको वैज्ञानिक सब कहै छथिन जे मुर्गा आ मानव बीचके सम्बन्ध जे छै से दक्षिण एशियाली देश सब जेना भारत, चीन सहितके देश सबमे पहिल बेर मानव आ मुर्गा बीचके सम्बन्ध विकास भेल मानल जाइ छै। ओना कतेको वैज्ञानिक सब इहो कहै छथिन जे मुर्गा आ मानव बीचके सम्बन्ध जे छै से लाओस, कम्बोडिया, थाईलैंड, म्यांमार सहितके देश सबसँ शुरुआत भेल मानल जाइ छै। ओना तैयो प्रश्न उठै छै जे मुर्गाके मांस आ मुर्गीके अंडा खायके शुरुआत कोना भेलै आ मानव आ मुर्गा बीचके सम्बन्धके विकास केना भेलै। वैज्ञानिक सबके अनुसार दक्षिण एशियामे पहिल बेर धान खेती शुरू भेल छलै। एहि आधार पर धान जे छै से कालीज अर्थात रेड जंगल फॉलके मुख्य व्यञ्जनके रूपमे रहै छलै। जखन किसान सब धान खेती करै छलखिन हँ तऽ हुनकर सबके धान खाय लेल वएह बनमुर्गी सब अर्थात कालीज सब खाय लेल अबै छलै आ धीरे धीरे मानव सङ्गे ओकर सम्बन्ध विकसित होइत गेलै, जाहिके बादमे कालीजके दू प्रजाति मानव पोसऽके शुरू केलकै आ बादमे वएह मुर्गाके रूपमे विकसित भेल मानल जाइ छै। ओना कहल जा रहल छै जे रोमन साम्राज्यमे पहिल बेर मुर्गाके मांस खायके शुरुआत भेल छलै आ सङ्ग सङ्गे इंग्लैंडमे सन 300सँ मुर्गाके मांस खायके शुरुआत।